आपका वीडियो बहुत जल्दी वायरल हो जाता है, मालूम है? काहे नहीं बना है? अरे भाई, झटके में। एकटा फेर हैया, खाली इंडिगो देखायत। आओर छै कि भऽ गेलै? हैया एकटा, हैया 4टा भेल। आओर छै? हँ, एकटा आओर छै, 5टा भेल। आब देखियौ, हुए स्पाइस जेट उम्हर लाइन से लागल है, इंडिगो छै। वाह, ई बात अहाँ लाख टका कहि देलियै। ई नया बनलै इम्हर दरभंगा हवाई अड्डा, दरभंगा एयरपोर्ट। देखियौ, ई मिथिला पेंटिंग पूरा बनलै। भीड़ एतौ छै, लेकिन व्यवस्था नीक छै। ई देखियौ, काफी सुन्दर छै। वीडियो मना छै, तैयो कनि मनि बना लै छी। मिथिला पेंटिंग काफी सुन्दर लागि रहल छै, मधुबनीके पहचान, मधुबनी दरभंगाके। बस हवे लागि गेल छै, भरनाइ शुरू, ड्रॉप करते लोकके। पहुँच गेलहुँ हेँ। बोर्डिंग पास, चलू। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। आओर दिल्ली आयल रही, देखेने रही। आब यात्रा छै दिल्लीसँ गामके, मतलब दिल्लीसँ दरभंगा जेबै, तकर बाद घर जेबै। तऽ चलू, अखन तऽ हमरा जे लऽ जा रहल छथि से बलदेव भाईजी ओहिठाम रहै छथिन। बालक, की नाम छौ तोहर? नाम? हँ, दीक्षित शाह। दीक्षित शाह। ई भाईजी ओतऽ छथि आब 6 महीनासँ, जान पहचान हो गेलै। ई हमरा पहुँचा देता, तकर बाद चलू, आगाँ जाइते छी। अखन ई वला सारथी जे पहुँचेता, नहि पहुँचेता तऽ गड़बड़ा जेतै। पहुँच गेलहुँ हेँ, लेकिन लेट बड्ड छी। फ्लाइट छुटिओ सकैए, मतलब बुझाइए छुटिओ गेलै कि की, पता नहि। चलू देखै छियै, चलू देखै छियै, लेट भेलै कि की भेलै, छुटि गेलै, देखऽ पड़तै। बहुत बेसी डिले भऽ गेलै, लेट भऽ गेलै, तऽ आदमी देलथि हँ, की करबै। फ्लाइटे लेट भऽ गेलै। महादेव हमर कपार पर तेज देने छथिन, बोर्डिंगे शुरू नहि भेलै। 2:40 छलैए फ्लाइटके टाइम आ 2:34मे हम पहुँचबे केलियै। संजोगसँ फ्लाइट लेट छै, महादेवके हमर किस्मत। 2:35के फ्लाइट रहै, देखियौ, हम पहुँचलियै 2:34मे। घड़ी कतहु नहि लागल छै। मोबाइल देखियौ, अहाँ अपन घड़ी देखो ने, अपन घड़ी देखो ने। घड़ीमे टाइम है ठीक? कतेक टाइम भेलै? 2:35, 2:37, आ टाइम रहै 2:35। 2 मिनट लेटे छी हम। इसकुल लाइफसँ आदत भऽ गेल छै लेट जाइके, उएह दिक्कत छै। अखनो लेट एलियै, छुटि जैतै, 5-7 हजार रुपैआ खर्चा होइतै, दिमाग ठीक भऽ जेतै, लेकिन नहि छुटलै। उम्हर देखियौ, इंडिगो बस, एकटा प्लेन लागल है ओतऽ सामने इंडिगोके। हुए बस नहि, दूटा हुओ छै, एकदम लग तीन टा छै। आबि गेलै फेर एकटा। आगू जाउ। कपार संग छलै तैँ पकड़ा गेल, नहि तऽ छूटि जेतै। मतलब 2:35मे टेक ऑफ छलै आ 2:37मे पहुँचलियै। कपारके धनिक छी हम, नहि बचि गेलै, नहि तऽ सीधा 5-7 हजारके झटका। इम्हर अहाँके इंडिगो लदा रहल है लोकसब सब। इनको सबके जायके छनि आब। देखियौ, एकटा हुए इंडिगो, एकटा हैया, एकटा फेर हैया, खाली इंडिगो देखायत। आओर छै कि भऽ गेलै? हैया एकटा, हैया 4टा भेल। आओर छै? हँ, एकटा आओर छै, 5टा भेल। आब देखियौ, हुए स्पाइस जेट उम्हर लाइन से लागल है, इंडिगो छै। देखलियै? छै 22 डी एस जी। कहैए कनि दोसर रंग देखै छै डैना सब पंखी दोसर रंगके छै। ई जाहिमे हमरा जायके कते आवाज होइ छै, शो शो करैए। देखियौ होइए लाइन में लागू, भारत में सब ठाम लाइन में लागऽ पड़ै। ट्रे टेबल बंद कर लें, कुर्सी सीधी रखें और विंडो शेड्स खुले रखें। टेक ऑफ के लिए मोबाइल फोन्स को पावर ऑफ या फ्लाइट मोड में कर लें और अन्य इलेक्ट्रॉनिक उपकरणों को बंद कर लें। साथ लाए सामान को सामने वाली कुर्सी के नीचे या आपकी सीट के ऊपर बने ओवरहेड बिन में ही रखें। स्पाइस जेट आइ सिद्ध कऽ देलकै जे स्वतंत्रता सेनानी छै ने, ओ जेना हैत 1 घंटा लेट छै, फेर 1 घंटा लेट छै, फेर 1 घंटा लेट, इहो तहिना छै। 10:15 से शुरू भेलै, 4 बजे एखन तक लेटे भऽ रहल छलै, आब खुजि गेलै। कमसँ कम भाइजियो सब परेशान नहि छथि। नहि यौ भैया, स्वतंत्रता सेनानी वाला हाल नहि भऽ गेल छै। आ ए सी छै जय माता दी बससँ खराब, ठंडे नहि कऽ रहल छै, पसीना बहि रहल। लेकिन करबै कि, उपचार एकेटा छै स्पाइस जेट दरभंगा जाय लए, इंडिगो कनेक्टिंग भऽ जाइ छै, दिक्कत भऽ जाइ छै। चलू केना हो नहि केना हो घर पहुँचैएके छै। आब जहन बैसि गेलियै तऽ नहि पहुँचब, जो कोनो एहने किछु भऽ गेल तहन तऽ पहुँच जायब। टेक ऑफ जे होइ छै ओहिमे कानके पर्दा बन्द भऽ जाइ छै, ऑलमोस्ट पूरा बन्द भऽ जाइ छै। ओ सबसँ इरिटेटिंग छै, दिमाग खराब भऽ जायत। अखन टेक ऑफ भेलैए, कान सुन्न भऽ गेल रहै, एकदम पूरा सुन्न, काज नहि कऽ रहल है कान। खोलि दियौ सबटा सीट सब खोलि दियौ, कहैया खोलै लए। हम तऽ परेशान भेलहुँ नहि, हम टाइम पर आबि गेलहुँ। लेकिन ई भाईजी जे छथिन बगलवला, ई दुबईसँ एलखिन हेँ, 3 बजे भोरे पहुँचला है, 3 बजे साँझ तक वेट करेलकनि। आब की क्या गलत थोड़ी बोल रहे हैं, वही करा 12 घंटा एयरपोर्ट पर बैसलखिन हेँ आ खाना पीना किछु नहि पूछलकै। एक बार पानी भी नहीं दिया होगा। स्पाइस जेट जिंदाबाद है, पानि तक नहि भेटलै है। दुबईसँ छलै ने कनेक्टिंग फ्लाइट, एला एतऽ रुकला, सोचला जे चलि जायब 10 बजे, 6-7 घंटा बैस कऽ, कहलकै नहि अहाँ 14 घंटा बैसू। 4 बजे निकलला। होइत रहै छै सब। हमसब आधा घंटा बौखला जाइ छी, भाईजी अहाँके 12 घंटा बर्दाश्त कऽ लेलखिन। विंडो सीट लग लोक एहि लए बैसै छै, कते सुन्दर लागि रहल छै, आसमान लागि नहि रहल छै, प्लेन उड़ि रहल छै, एकदम स्टेबल लागि रहल छै, रुकल रहै तेना। सुन्दर लागै छै, देखियौ की शानदार लागै छै, एक नंबर। देखियौ आब अहाँके लैंड करते, लैंड में झटका मारते, पूरा शांति भऽ गेलै। लैंड करे वाला छै, शांति। एकरा देखियौ रुमाल बान्हि रहल है, सुति रहल, आवाज दुआरे कान बंद कऽ लेलकै। देखियौ लैंड होइके आवाज दुआरे भूकंप आबि गेलै, सब थरथरा गेलै। पहुँच गेलियै, सब बात कहि देलखिन आओर कहै छथिन हिंदी अंग्रेजी सबमे। पहुँच गेलहुँ, सभा विसर्जन करू, पहुँच गेलहुँ। सब उतरल धरफड़ा धरफड़ा, सब उगता गेलै। देखै छियै हाथ पैर सोच करै छै लोक सब। बस हवे लागि गेल छै, भरनाइ शुरू, ड्रॉप करतै लोकके। देखै छियै, देखियौ भरि रहल है, लागि रहल है। इहोमे तऽ बसे छै, इहो भीड़ ओना होइ छै। आब खाली भेलैए, किछु हद तक खाली भेलैए। जे दूटा रहि जेतै से हमर रहत, अहाँ सब लऽ बैग टाँगि लेल जाय। हम अखनो नहि धरफड़ेलहुँ, कहियो नहि धरफड़ाइ छी। पूरा खाली होइके इंतजार केलियै ये, पूरा पहुँच गेलहुँ हेँ, पहुँच गेल छी एयरपोर्ट पर। देखै छियै धुआँ निकलि गेलै छै ओकर। कनि कऽ एकटा बैग बढ़ि गेल अबै कालमे, जूता चप्पल छै। आब एहिबेर दोसर टर्मिनलमे उतरबै कहला है भैया, देखै छियै। आ जाओ कालमे भेट भेल रही, अबै कालमे चश्मा पहिर लिअ, अहाँ स्मार्ट लागैत रहै छै। दरभंगा पहुँच गेलहुँ हँ। देखियौ एहिबेर नया वाला पर अनलक है, देखै छियै फूल तूल लटकेले छै। भैया चलल जाय कुछ तो। ई नया वाला बिल्डिंग छै, ई देखियौ काफी सुन्दर छै। वीडियो बना छै, देखियौ कनि मनि बना लै छी। मिथिला पेंटिंग काफी सुन्दर लागि रहल छै, मधुबनीके पहचान, मधुबनी दरभंगाके। देखियौ ई दोसर वाला है, जाय बेरमे देखने रहियै सुन्दर नहि रहै, सुन्दर छै। देखियौ ई मिथिला पेंटिंग पूरा बनलैए। भीड़ एतौ छै लेकिन व्यवस्था नीक छै, कियाकि लोक लग ऑप्शन नहि छै तऽ दरभंगे एयरपोर्ट चूज करऽ पड़ै छै, ऑप्शने नहि छै। देखियौ सबटा पैक पुक भऽ गेलै। जाय कालमे बेसी किछु एक्स्ट्रा कऽ देने रहियै हम जे नहि नीक छै, तऽ ओहि कतका नहि नीक छै दोसर। मतलब हमसब जे देने फ्लाइट लै छियै, जतऽसँ फ्लाइट अबै छै ततऽ ठीक छै। ई वॉशरूम सब प्रॉपरली अरेंज छै, ओ वाला नहि नीक रहै, आब ठीक छै। देखियौ हैया कुकुरके लऽ कऽ दूटा छूटि गेलैए लगेज वाला सामान, बाँकी सबटा भेट गेलै। देखै छियै आब निकलल जाय। ई नया बनलैए इम्हर दरभंगा हवाई अड्डा, दरभंगा एयरपोर्ट। ई बढ़िआँ छै, सिस्टमेटिक छै, अन्दरमे सेहो देखेबे केलहुँ हेँ। ई नये अखन बनबे केला। फीता कटल कहिया कटलै फीता यौ? कए दिन भेलै एकरा उद्घाटन के? 2 दिन भेलै। 2 दिन भेलैए। ई रहै पुरना जाहिमे गेल रही, कचरामे बस ई है। ओ ठीक नवका टर्मिनल ठीक छै, ई वाला गड़बड़ छै, ई ठीक छै। चलल जाय। ए ई कुकुरके परेशान केने छै, गाड़ीमे बैसा देलकै, देखलियै तखन से कुकुरके पेटने। आब निकलै छी हम। देखियौ दरभंगा हवाई अड्डा, दरभंगा एयरपोर्ट। भेलै कि जे फ्लाइटमे बैस गेलियै, आब फोन नहि केलियै, लेट छूटै छलै प्लेन, तऽ आब जे फोन करबै तऽ आबैमे टाइम लागि जेतनि गाड़ी लऽ कऽ, तऽ बढ़िआँ छै जे गाड़ी रिजर्व कऽ कऽ चलि जायल जाय। की हैया देखियौ यंत्र भरिके बच्चा अपना तऽ पैघ बैगे लेने छै। ठीक छै, घीचऽ बौआ। आबि गेलहुँ यौ, 2 दिनमे आबि गेलहुँ। नहि दिल्ली नहि नीक लागल, 2 दिनमे वापस। के वाह, ई बात अहाँ लाख टका कहि देलियै। मिथिलासँ नीक छैहे नहि, स्वर्ग छै मिथिला, तैँ हम 2 दिनमे आबि गेलहुँ। हे सीरियस नहि हो, सब भैयारी सब के नहि नहि जिम से पाछा घर छै। हँ तऽ गप कऽ लै छियै ने, वीडियोमे तऽ अहूँ सब देख लै छियै ने। कथी देखो देखो रेटो करे वीडियो भी बन रहा है, हम देख रहे हैं आपका वीडियो बहुत जल्दी वायरल हो जाता है, मालूम है। काहे नहीं बना है? अरे भाई झटके में। ए, एक बात बताओ, एक बात बताइए आप, गाड़ी आपका, रेट आपका, हम कौन होते हैं बोलने वाले? पूंजी आपका लगा हुआ है ना, हमको जाना होगा जाएंगे, नहीं जाना होगा नहीं जाएंगे। अब बेसी जो आइन लागे तो गाड़ी अपन किन लियो, ज्ञान कम दियो। आया टैक्सी कोन सर्विस छै? हाँ, विकास टैक्सी सर्विस। जकरा जे कहै के छै कि हम 10,000 लै छियै, तखन बाजि लए फ्रीमे भऽ जेतै। नहीं नहीं नहीं, कहक ने विकास आइ तो सब भेट रेट खाली कम लिअ उचित। हाँ लेब एकदम उचित। हाँ मधुबनी जेतै यहाँ से 1300 रुपया लेब। अब देखियो आ रहा तोरी के तऽ आओर जुआयल आदमी है, टैगे निकालि देलकै। आबि गेलहुँ हैया दरभंगा एयरपोर्टसँ निकलि गेलहुँ। अजुका सवारी छै 3 चकिया, एहीसँ जेबै। चलू बैसू, देखै छियै चलल जाय। 3 चकिएसँ घर जेबै, फोन नहि केलियै तऽ जाए पड़त एहीसँ। पसीने पसीने भऽ गेलहुँ। आ ऑटो एहि दुआरे एलहुँ हेँ जे खुला हवा एतै एखन, बुझलियै। आ गाड़ीवला पाइयो बेसी मङ्गै छलैए, हमरा नहि बुझायल उचित, ताहि दुआरे। सच कहै छी प्लेनके ए सी सँ बढ़िआँ हवा लागि रहल है एहिठाम। प्लेनके ए सी चलने एकदम धीरे कऽ कऽ। आ एकटा चीज आओर जे हमरा ओना है शहर पसन्द नहि है, गाममे जे एलियै से हवा लगलैए से मोन हरिया गेल एकदम, बुझलियै। ईंधनके जरूरत सबके पड़ै छै खेनाइके, एकरो खेनाइ देल जेतै, खेनाइ तऽ देबहे पड़तै। कखन घर पहुँचब, कखन माँ पापाके देखबै, कखन भेँट हैत, कियाकि हमरा बहुत बेसी लगाव अइ अपन माय बापसँ। तऽ बस जल्दी पहुँचब, कोशिश करब जे जते जल्दी पहुँच सकी। एखन तऽ फिलहाल पेट्रोल पंप पर छी। इहो सब भेट गेला रास्तामे। की वीडियोमे जान रहै छै? लाज नहि करब। ई सब व्यूअर है, रुकि कऽ कहलक देखक इएह कमेने छियै, तू सब भेंट करऽ अबै छहक ने, हमरा एहिमे बड्ड खुशी होइए। अहिना सपोर्ट आ प्यार दहक, अगिला वीडियोमे तूहो सब छह। कतऽ गेलियै यौ? चम्मच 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 नहि लेबै? चम्मच दियौ एहिमे। हमरा रसगुल्ला नहि पसन्द है। कतऽ गेलहुँ यौ ड्राइवर साहब? 10टा रसमलाई पैक कऽ दियौ कमसँ कम। हम तऽ रेगुलर खाइ छी रसगुल्ला। ठीक देलक कि नहि ड्राइवर साहब से कहू? आँय, काजक अइ ने? नहि देतै तऽ पाइ नहि देबै। हँ, नहि देतै तऽ पाइ नहि देबै। लियौ यौ, जो काजक नहि हैत तऽ पाइ चौगुना लागत। गाम पहुँच गेलहुँ। गामके चौक, ककरौल चौक आबि गेल। घर आबि गेलियै। नहि नीक लगै छौ दिल्ली तिल्लीमे? आ सामान सब छै। दिल्लीमे नहि नीक लागै छै? कारी भऽ गेलियै। देखियौ हमर माँके। हैया ले ई रसमलाई। पहुँच गेलहुँ हेँ घर। आब कारी भऽ गेलहुँ हेँ मम्मी कहैए। चलू, फेर भेटायब अगिला ब्लॉगमे।